जिंदगी कोनो जिंदगी होइ छै, जिंदगी होइ छै। भरि जिंदगी खटते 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 बुढ़ापा चलि अबै छै आ बुढ़ापामे जाकऽ डाँड़ लिप जाइ छै। आब डाँड़ लिबा लिबा कऽ चलैत रहू, कहियो कोनो शौक शौक मनोरथ पूरा होइ छै? शौक मनोरथ पूरा होइ छै? आ ई मर्दाबा घरके खाने उठा कऽ छप्पर के ओन्ने आ खाने ओन्ने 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 करैत रहै है। इएह करिते करिते जिंदगी बीतै छै, इएह करिते करिते। कहलियै जे 4 टेलर ईंटा गिरा लू आ पक्का के मकान बनवा लू, पक्का के मकान बनवा लू, से नहीं के नहीं सुनलकै। लास्ट तक इहो कहली कि सिकमियो वाला बना ने लू। किया हमर बात सुनते? किया हमर बात सुनते? अपने मन में जे अयतै से करते। अब यह टाट फरक के हम लेबते लेबते आधा उम्र बिता देबे, आधा उम्र बीत जात हमर यहाँ टाट फरक के लेबते लेबते। कोन कोन कनिया छियै। हमरे घर में कनिया। हाँ। भेलै ना केनाइ? किया नहि? हाँ? भऽ गेलै ने, होतै किया नहि? हम तऽ वएह पर रहै छी, खाना पीना बनबऽ पर। हिनका कनिको समझ में नहि आबै छै कि नहि आबै छै? कथी समझ में? आँय, ससुर छथिन कि ससुर के झड़ छथिन? हम की केलू से? की केलू से? हाँ। आँय? बाजू ने तो। खा लै छथिन आ चलै छथिन गाय धोकै ला, गाय कीर्तन धोकै ला। करे ला चलि जाइ छै मंदिर पर। कीर्तन कर ले जाय, हमहूँ बुझै छी कोन कीर्तन करै छथिन से, कोन कीर्तन होतै जे घर दुआर ओहने है। कनि कुछ कर देथिन तऽ नहि होतै? टाट फरक जे लगा देथिन एना एना। ई सब हमरा आबते तऽ ई सब अहाँ के काम छै कि हमरा काम छै? हमर काम छै लेबनाइ मुननाइ, टाट फरक लगनाइ नहि। लगा देथिन तब ने हम लेबै मुनबै। टाट तऽ लागल छै, केन फर्स्ट क्लास लागल छै टाट। एहने रहतै कुत्ता बिलाइ घर। एहिमे पहिले माटि लगतै तब ने आगे फेन हेतै, टाट लगतै। हिनकर जुबान तक चलै छै एते लम्बा लम्बा आ हाथ ओतबे बड़ बड़। कथी? कथी? अहाँ से कम चलै छै इएह बाजी। हमरा पर तुम की नहि झाड़ौथ, नहि झाड़ौथ हमरा पर तुम की। तो ककरा पर हम हम झाड़ब? परेशान छी, परेशान छी, कनि परेशान मनि छी। करऽ पड़ै छै तऽ परेशान छी। आ जब देखो जतऽ से आबऽ खाय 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 खाय। देखै छी तऽ लागै छै छहर महर करै छै गैर छहर महर। हमरा लग तऽ तुमक थुन नहि छहर महर छहर करै छी महर। तऽ अपना सिया के कमाइल पर, दोसर के कमाइ पर नहि। तऽ हमर बेटा छै ने। हिनकर बेटा छै, हमर कोइ छेबे नहि छै। पहिले हमर की पहिले अहाँके से कहू। हिनकर छलै, आब हमर छी। केना अहाँके जीबै? हाँ। दैया लो नाश्ता। दै छियनि, हमरा पता छलै ने। हिनकर तऽ वएह कामे रहै छै, आओर कथी? खानाइ कि गांजा पीनाइ, ओतबे काम रहै छै। आओर जे कोनो कटा घरके टहल टिकोरा करि दितै। एते करै छै तबो ने नाम जा, खाली अहाँ कनि मनि कऽ दै छियै से बुझै छियै। दूर जाउ। दूर की करै छी? जाउ थैला सँ। जादे मुँह नहि लगाउ हमरा जे। पकड़त, बेसी बजै छथिन, बेसी बेसी नहि बजै बजबै। माय गे माय, एहन नहि देखने छली। जेहने घर वाला तेहने ससुर। इहो की रहितै कि हँ जाइ छी कह कोनो काम काज करि दै छियै, पुतोहुके मदद करि दै छियै, ताहि लए तऽ कोढ़ी फूटि जेतै, कोढ़ी फूटि जेतै हाथे गोरमे। पकड़ो तू। एहिमे भात कहाँ निकलै छै? कथीमे? रोटीमे आ रोटीमे? सब्जीमे। रोटी राति के तऽ भात कतऽसँ निकलतै? हम बुझलियै जे टटका छै। टटका होय के देबै बना बना के, टटका टटका कंठ में कंठ गोला करथिन। हम बसिया नहि खाइ छियौ। तऽ नहि खाइ छथिन तऽ उठत आ चलि जाउथ, चलि जाउ। किया चलि जइयै? हमरा अहाँ खेबै टटका, हम खेबै बसिया? हैं? बनेबै तऽ जखन बनेबै तखन हिनका देबै। अखन जे छै बसिया खोसिया से खा लौथ आ बेसी हमरा लग तुम तुम नहि करौथ, नहि तऽ झाड़ि देबै टंगरी पकड़ि कऽ हम। जादे हमरा लग नहि तुम तुम करू, अखन तऽ लठिया दे। टांग पकड़ि कऽ उठा कऽ पटक देबै हमर बेल के जकाँ। ने पटक के के बजे के के ले जा, मन हो लागै की हिनका, मन लागै छै ने, मन लागै। मन की लागै छै? जा तू। हमर आदमी जा, हाँ, जा। जाइ छी, 5 आदमी के बजेने आबै छी तब बेइज्जती करत। ए, जा तब पता चलत। जाथु ना, हम देखै छी कोन हँ बात हम बजै जाइए कोन रहल बात छी, बजै। 5 गो के बजेने आबै जाथु। छी। समाज बाबू। हाँ। सब बात अहाँके कहिए देने छलू। हाँ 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 उचित जे फैसला हेतै से करे के ये। यौ सरकार, समाजे तऽ आदमी के उद्धार करे है। समाज अहाँ के जन्मो कलिया रहे है आ मरनियो कलिया कलिया से तऽ रहे है। रहै छै, तें ने हम अहाँ लग एलहुँ। समाज होए कल्ला पहाड़, अहाँ यौ। चिंता नहीं करू। ऊपर पंच आ नीचे पा परमेश्वर। हाँ। हाँ, सही फैसला पंचायत में अहाँ के जे करब, बुझली कि नहीं बुझली? तोली बनी ढोलवा के का मनछुका काका झूना लाल बाबा कतऽ जा रहल है? हमरा बुझाय कोनो मामला छै, ताहिके चलते जा रहल अछि सब मिलके। हमरो जाइके या एहि बीचमे हमहूँ शामिल भऽ जाइ छी। सालाके पोखरियो दूल है आ अब कतऽ जाउ गालि धोइ लए? टोली के गालि की धोबे, ढेपा लऽ के छिछाली काटे। ओ चाचा, ओ हमहूँ जेबै। अहाँके सही फैसला समाज कऽ देत, अहाँ चिंता फिक्र नहि करू। हम इएह चाहै छियै, सही फैसला हेबाक चाही। की बात, की बात, की कतऽ बात? कतऽ जाइ छ? पंचायती में। हमहूँ जेबै, चला चला चला। जा जा। जा रे असन जात गेला, तू ने पंचायती हो देबी पिछले बार धिया में। पुता के पंचायत में जरूरी नहीं है। आ जो टप टप बाप- बोलत रह ये बीच बाप के पठा दिए, बाप के पठा दिए। बाप के पठा दिए जो। चल। अरे हमहूँ जेबै हो, हम हे। कुछ नहीं बाजबा। अच्छा रे मारबो तीन चार घुमा के मुंहे फुला देबो। हमर बाबू नहीं है अंगना में, ताहि दुआरे न जाइ स्कूल छियै। जो, स्कूल पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, या पंचायती करे जाय आका। वो सीखै छै। बुझियो। कथी सीखते? बीचे में टपक टपक जाए कुछ की न कुछ बाबा? बात। हँ। कथी बात है हो? ककला की भेलै? ई घर पर खूब रगड़ भेलै। ककला घर पर? कनिया साथे। टोली बहिनी तते ओकरा बजि भेल। पुतहु छाते हो। हँ। आय हो तऽ झगड़ा जाति हो या तऽ तू किया ने ओकरा माले छौ? हाथ हटा ने कान्हा पर से। आय तोर उमर के हौ रे, तोर उमर के हौ। असन जात है एक की नंबर। भऽ गेलै? हम ले एते तऽ आइ हम की कहबै? मारबो तीन बाबा चार लगता बाबा के दे पर कंधा, हाथ पर कंधा रखे छी रे। पोता नाती है बेचारा के, आ तू जे कान्हा पर हाथ धऽ के जेना बुझा दोष हौ की? आय बाप आहो। रे, देखा ना हम ले एते तऽ आइ कि नहि देखा। कक्का। मौगी भऽ कऽ सब मर्दवा वाला काज हमरा करऽ पड़े, सब मर्दवा वाला काज। मर्दवा बनि कऽ रहि गेल छी हम घर में, मर्दवा बनि कऽ। कोनो काम काज में बुढ़वा कर जे दीतै, पाहो बाहो देह खिया जेतै, देह खिया जेतै। गेलै सर समाज के बोलबै, सर समाज के। है है आइ छोड़ा पति वाली रे, कथी अहाँ के जे ससुर पुतहु के बीच में मामला है का? आय जे वहाँ पर पंचायती बैठल खुन हन। पंचायती बैठल खुन? हाँ। हाँ। कोई बात नहीं, बैठावा देथुन। अरे की भेलै ये? सब कोई बैठथुन आ बैठ के यहाँ सब फैसला करथुन कि की बात छै। आ आइए, हमरा से की बैसू, पूछै समाज छथिन? बैसू। हमरा पुरान है, हिल मिल कर हमसे नहीं होई है। अरे हमरा से नहीं आ पूछू। बराबर जाए यहाँ बैसू सब। ना, बैसू ना। ससुर पुतहु के टंटा खराब हो जाए बीच बीच में। आ हमरा बैठू से- जाओ, जुआन लाल बाबू। ऊपर बैठ में बैठे जा। देखा भैया, मारा देख रहा असन जात है एक नंबर के। ए, ले जा रही है, ले जा। तखने मना केने छलियौ। असन जात है। ये देखा तोला पर पंचायती बैठा देबा, हमरा मारे जा। आय। बाप रे, यहाँ घर पर ई या सब फालतू के पंचायती काम में। खिच खिच छोड़त आ पूछथुन कि हम की दुख दै छियै बुढ़वा बुढ़ौरा के। जुआन काका। हां। की दिक्कत है मन में तू समाज के बीच में रखक, रखक तू समाज के बीच में। हाँ, सत जे बात बजबा सत सत बात बजी। अब एक राखू ने एकरा। लगा बजा का नहीं। बैठा है यहाँ पे, बैठा बीच में बैठा, बोला की बात है? हमरा बात छै, हर खेनाइयो में दिक्कत दैया। खेनाइ में? हँ। खेनाइ में जेना? जेना ई बसियाहा दऽ दै छै। बसिया? हँ, हम कहलियै कि भाप कहाँ चलै छै? बुझा। यानी खाना जे दैया ओहिमे भाप चले के चाही। हँ। कनिया, हम्म। ई की सुनि रहलियै हन? ससुर के जे यहाँ खाना दै छै ओहिमे से भाप किया नहि निकलै है, धुआं किया नहि फेकै है? बुझियो भाप केना निकलतै? दै छी हिनका खाय ला कौलका रौतका रोटी आ कौलका सब्जी, तऽ ओहिमे से धुआं केना निकलतै? बुझियो। बुझियो समाज बासी बाबू। खाना दै छै। बसिया खाना यहाँ ससुर के किया दै छियै? टटका किया नहि दै छियै किया अहाँ? नहीं देबै? हम ई देखतू तऽ घर दुआर केहन फर्दा है। ई घर दुआर में हम करू कि खाली खाने पीना पर रहियै? आ से ई बुढ़बा के कहै छी कुछो कुछो कर देथुन तऽ हमरे पते मुठ के कंठ लगा दौड़े है। है तो बूढ़ पुराने आदमी कथी करत अहाँके ये? हाँ? अरे यहाँ के घर वाला नहीं है आखिरी घर में, तो सब कारोबार यह बेचारा के माथा पर है का। आय जे घर में बूढ़ पुरान नहीं रहे उ घर घर नहीं बुझियो। आय आ से बेचारा के अहाँ खाना पीना में दिक्कत कहै छियै? दिक्कत एते ने होइया से मुँह किया दै छियै बसिया खाना? देखियो एके तरह से छीदा चा बात कहे के कन। हाँ। जे भी कहते जे ए, कोनो फैसला वाला बात तऽ हमर धोलबे चाचा कहते किया बीच में तोरा कैसे बजलै? आय तब बीच में कैसे बजलै? देखला रे। तऽ की कहि देलियै हो? कथी कहि बुढ़वा देलियै? दाना बीच में बैठल, इधर इधर इधर। जे भी फैसला इनका सबके करऽ के छै जल्दी करौ तो। नाइनटा धिया पुता बीच में। अगला बात की है? राखा बीच में। देखिए, अगिला ई छै, ओ अपने नहाय छै तऽ पर्दा लगा के। हाँ। आ खोलि लै छै तुरन्ते, आ हम कहै छियै लगा दै लए पर्दा, से नहि लगा दैया। बुझियो। बुझियो। ई तऽ बहुत अनर्थ बात भऽ गेलै, अनर्थ बात भऽ ई गेलै। कोनो अनर्थ वाला बात भेलै? आँय? अरे बेटी पुतोह है, पर्दा लगा के नहाते तो निक बात है। और नहि तऽ कहते हम कन्या बहु छी तऽ पर्दा में नहि नहायब, अरे उदामे तऽ ई नहैयै। नहाय छथिन ओ अलग बात है पर्दा लगा के, लेकिन हिनको बेर में ने लगा देते पर्दा। कहै के मतलब पॉइंट नहीं पकड़ लीही। आँय जे एको बेर अपने नहि लगा पर्दा लगा के नहाय छथुन आ चक दही खोलि के धो लै है, आ हम जे बेफर्दे में नहाय छी। हिनका कहै के मतलब कनिया- हमर इज्जत इज्जत नहि। कनिया किया न लगले यहाँ दै छै पर्दा? कल पर भिजैत रहतै सब बड़ निमन। ई मर्द पुरुष हेतै ओ तऽ ओहन नहा लेतै, हम नहि भेलियै कनिया बहुत पर्दा टांगि कऽ नहेबै। देखियौ समाज बाबू केहन बात निकलै छै। तऽ कि बिना सब सुनि रहल समाज, सब सुनि रहल है बात। तऽ बिना पर्दे के नहा लिअ, ओहिमे की गुंजा जाइ छै? दिक्कत भऽ जाइ छै बेन की पर्दा। दिक्कत हो जाइ अहाँ है? तऽ मर्द पुरुष छी ना, कोन दिक्कत है? की दिक्कत है? तबो हम बाप के पूरा खोलि के आलुआ। नहाय छियै। ए कुछो ने बात है, कन पकल में जाके दूध उमी काटि लेते की भऽ गेलै? हँ तऽ डूबि जेबही तऽ तूहे जान बचेबही। पोखरी में नहीं रे तू कथी कहै छी? बूढ़ पुरानी आदमी डूबि जेतै तऽ के देखतै? आओर की छै पूछथुन ना। तोरा के कोई बीच में बजल रे? पूछथुन, हमर काम काज रुकल यऽ। हाँ बाजू, आर की बात छै? जे बात है से राखू बीच में। है हुनका से की पूछै छथिन? आब हम कहै छियै कि बात की छै। की इएह कहथुन तऽ बेटी पुतहु छियै, कखन तो देह पसारी रहै है, कखन तो काम काज करैत रहल तऽ नहि रहल, तऽ खोखी खेखास कऽ कऽ अंगना मारि तऽ की भऽ जेतै? ओहो ने घुसि जाइ है। कहू तऽ कनी। है सुनै छियै, खोखी कऽ के तू आना घर केहन जाइ छ? हम खोखी करै छै भाई के बड़ा सिकरी लागि जाइ छै। सिकरी लागि जाइ है? हँ। बुझी बुझी है तऽ बच्चा छै ओकरा सिकरी खोखी कऽ सकै सिकरी लागि गेलै। बुझथुन, सिकरी लागि तऽ खोखी खेखास कऽ कऽ अंगना मे नहि एतै? नहि एतै? हम बेटी पुतहु भेल ओना तऽ रहिए। पुतहु है अरे अंगना तऽ में। घर अंगना में टाट फरक नहीं लागल, पूरा फर दे ओना तऽ उदामे है। अहाँ बतिया रहल की की बतिया रहल करू छी। हम? समझा रहल दूध तोली के सीधी चीज एगो फैसला सुना दहक, 11 गो रुपया चोलापति वाली झूना लाल कक्का ए, बाबा के दऽ देती। कथी के? जुलबाना। कथी के? कथी के जुर्माना हम दिए? जुलबाना नहीं देबै कथी के? ओकरा छी। भाग ए, तोरा के कोई बीच में बजल रे? आँय? लब लब इहाँ इहाँ दो कतम ताने वाला बीच में आँय तऽ धरा फिरे छा तू एहि गाछी में आ या कह जाय सब में शामिल भऽ रे गेल। हाँ दुला रे भैया देखा तो आदमी का सॉरी नहीं समाज बाबू कहलिए हमर कब तो काम आप पर दिया है, काम काज करे के है, अकेले अच्छा, छी हाय। कोई नहीं करना है। तऽ फैसला भेलै नहि, यहाँ पहिले अपना काम काम आ काम करै छी। की फैसला करथुन करत ना? अब अपन जे है मुसीबत ढंग से बताबू बताबू। हमरा तऽ सब चीज में दिक्कत दैया, हम की बताउ? पहिले ये हम बतेने चलू आज। देखू कनिया चौरापट्टी वाली गात बात जे है बहुत गड़बड़ हम सुनि रहल छी। ससुर के यहाँ जे है सेवा में बहुत दिक्कत कर रहल ये यहाँ। भगवान, ई माथा पची से तो बढ़िया हेतै कि बुढ़बा के हम गरम गरम खाय ला दऽ दियौ। ठीक है समाज बाबू, ठीक है, हम दऽ देबै गरम गरम भाप निकलता खाना पीना हिनका बुढ़बा के, आ मुंह जब पकतै तऽ फेर हमरा नहि कहती। जा सुनिए। आ मुंह बकते मुंह झाकते से मतलब नहीं, लेकिन अहाँ गरम गरम बना कऽ ससुर जी के यहाँ देबै खाय। हाँ देबै, जा सुन। बुझलियै कि नहि? जा सुन। हाँ आ ऐ, देखियौ मुंह में आगि लगल चाहे कुछ हो। अंगना घर में वैसे भी- आयत तऽ खोंखी खेखार कऽ कऽ। हाँ। बुझला कि नहि? सही बात। हाँ। आ वैसे भी देखियो कनिया, अरे जकरा अंगना घर में ये धोलबा चल ना। ई अथी भऽ गेलै बूढ़ पुरनिया नहीं रहे है, धिया पुता नहीं रहे, वो अंगना अंगना नहीं। अरे अहाँ के तो बूढ़ पुरनिया है तऽ अंगना घर में तऽ कनि मनि देखभाल करे है की। आ कल पर नहाय छत बकरी कुना तऽ पर्दा कनि टांगि देबै, बेचारा नहि चूमै है पर्दा के टंगे। मौगी में अरे पर्दा टांग के न हेतै। आ कल कनि लंबा हुआ तऽ कनि अहाँ पानी भरि देबै बाल्टी में। हाँ, बेचारा हाँ, नहि ओतबे चूमै करऽ देतै पड़त बाल्टी। ए, मनसुखा चल। ए, ससुर रे तत्ता के मन देखा देखा भैया देखा, हमरा का मन सुखा कक्को के रे या नानो के दे या दादो के रे रे। बड़ा आसन जायत बच्चा है एक नंबर के। सी नंबर के छट्टल है। जा सुन, हमरा बाप काम माय करे का के। तंग आबि गेलै। कहि देलियै न किनका देबै गरम गरम खाना खाय ला, हम सब कुछ करबै। आब जा सुन, हमरा काम काज करे के। ठीक है, अब जाइ छियै, फैसला कऽ देलियै। ठीक है, ठीक। बुझला, नीक से रहिया मेल मिलाप से आपस में, बुझला? आ कोनो तरह के झूठ नहीं करिहा। चलो भैया चलो। चलै छियै। देखलियै देखलियै संस्कार बाबू अपने सब आँय रे, कोनो तरह के बात हुए तऽ समाज से जे है विचार करी, समाज के बैठाबी, ओहि पर जे है विचार करतै समाज की करबाक चाही की नहि करबाक चाही। ई नहि कि आपस में जे है लड़ाइ झगड़ा कऽ लिअ, कपड़ फड़ौल कऽ लिअ। एहन काज भूलो के नहि करू। कोनो बात होय तऽ समाज के बीच में रखियौ आ समाज अहाँके निराकरण निकालि देत।